तऽ मैनापट्टी खजौली वाला रोड पर छियै और एतऽ से यानी अभी लचका लग छियै और लचका लग से इमली गाछ तक के स्थिति देखबै छी रोड के की है। पछाड़ी देखियौ, ओतऽ तऽ पानि छेबे छल, लचका से अगाड़ी निकललियै तऽ। और आब एम्हर देखियौ, एतऽ से इमली गाछ तक कंटिन्यू चलै छै। एतेक दूर में देखियौ कतेक जगह रोड केहन स्थिति है। एहिमे नेताजी सबके गाड़ी के जे घुसल जाय तऽ मजा औतै। सबसे जबरदस्त नेताजी सबके पैदल जे घुमबै ने एहिमे तब एक नंबर। देखियौ पानि, नाला तऽ बनल है लेकिन नाला के कोनो my बाप नहि। देख रहल छी कतेक खतरनाक पानि सगते लागल है, मतलब जतऽ कनियो गड्ढा है ओतऽ पानि लागल है। बगल में नाला रहे तऽ रोड पर पानि है। अब सोचि सकै छियै नाला केहन बनल है। पछाड़ी के स्थिति तऽ कनि ठीको छल ग, बाकी ओहि जगह कनि गाड़ी सब देखा रहल यऽ, ओहि चलू देखबै छी की स्थिति है। पूरा गाड़ी के चेसिस डूबि जाइ है ततेक पानि है ओहि। और उम्हर सब में साइड बाटे निकलियो सकै छै, लेकिन एहि जगह देखियौ टेम्पू पूरा डूबि जाइ है, चक्का साइडो से नहि निकले लायक रास्ता है तते एहि जगह पर। ततेक पानि है जगह पर। और आब तऽ पानि कम भेल, कम से कम वर्षा भेला 4 दिन भऽ गेलै तऽ पानि तऽ कुछ कम भेलै। पहिले तऽ पूरा गाड़ी के चेसिस डूबि जाइ छलै, स्प्लेंडर और पूरा डूबि जाइ छलै। ओहिमे गाड़ी अगर बंद भऽ गेल तऽ गाड़ी के खोलौने बिना कोनो कल्याण नहि है।